हमर नाम शोभा झा अछि। ई चैनल पर अहाँ सबके स्वागत अछि। अहाँ सब गोटेके हम प्रणाम करै छी। आइके कथा अछि जे राखी किया मनाओल जाइत अछि आ राखीके कते पवित्र बन्धन अछि। राखी जे अछि भाय बहिनके पर्व अछि आओर बहिन जे अछि से भायके सुखके कामना आओर हुनकर दीर्घ आयुके कामनासँ ई पर्व मनायल जाइत अछि। जाहि प्रकारसँ भाय बहिनके बहुत नीक ई पर्व अछि। भायो बहिनके नीक मनोकामना मनबै छथि आ बहिनो भायके नीक कामना करैत रहै छथि। तऽ ई पर्व मनायल जाइत रहै अछि। तऽ राखी जे बनायल जाइ छै भादव महिना पूर्णिमा तिथिके आओर ई सीधी योग मानल गेल अछि। भाय बहिन भायके ओतऽ जाइ छथि राखीमे। तऽ राखी केना मनाओल जाइए से कहै छी। पहिले भाय जे छै से अपन रुमाल माथापर राखि लथि आ बहिन जे छै से हुनका माथामे टीका लगाबथि, तहन फेर आरती देखाबैत भायके आओर ओहिके बाद हुनका रक्षा सूत्र बान्हैत भायके कलाइपर आओर हुनका मुँहमे मिठाइ खुआबैत आओर बहिन हुनका रक्षा हुनकर आयुके दीर्घ आयुके मनोकामना करैत आ सकुशलके कामना करैत जे हमर नैहर सदा बनल रहैत आओर हम एतऽ आबैत रही। तेनाहे भायो जे छै से बहिनके रक्षाके लेल मनोकामना करैत जे हमर बहिन बढ़िआँ रहथि, स्वस्थ रहथि, नीक रहथि, जे हमरा ओतऽ ई सालमे पार्व पाबनि मनाबैके लेल ई आबैत रहथि आओर हुनका ऊपर कोनो विपत दुखी दुविधा नहि हुए। तऽ अगर कोनो चीजके दिक्कत हैत तऽ हम हुनका सब तरहसँ रक्षा करब, जेना धनसँ, समाङ्गसँ, कोनो तरहसँ हुनका दिक्कत हेतनि तऽ हम हुनका हर तरहसँ रक्षा करैके लेल तैयार रहबनि। कोनो एके तरहके नहि दिक्कत छै जे बहिनके एके तरहके दिक्कत होइ छै। कखनो कखनो बातो करै लए चाही जे मोबाइलसँ अपन बात करू, सुख दुःख बतियाउ सेहो। ताहिपरसँ जे छै से अगर जिनका भाय नहि छनि, जिनका बहिन नहि छनि, तऽ पहिले जमानामे छलैए ठीक छै, इतियोत पितियोत जतेक भाय रहै छलखिन हेँ आ जतेक बहिन रहै छलखिन हेँ, सभ ठमन ई राखीके रहै छलैए, लोक एकरा अथी नहि करै छलैए। अगर आब जे छै राखी बान्हैके लेल बहिन भाय ओतय जाइ छथि तऽ किछु समस्या हम देख रहल छियै जे बहिन हमरा ओतय पैसाके लोभे आबि गेलथि हेँ, सेहो समस्या देख रहल छी। तऽ ई सब कोनो बात नहि रहलै। बहिन अहाँके दीर्घ कामनाके लेल एलथि हेँ आओर ओ अपन पर्व मना कऽ जेती। लेकिन जिनका भाय नहि छनि, जिनका बहिन नहि छै, तऽ भायो भायोके एक दोसरके रक्षाके वचन दऽ सकै छथिन आ बहिनो बहिनो एक दोसरके रक्षाके वचन दऽ सकै छथिन। आब केओ ककरोसँ कम नहि छै, सब सामर्थ्यवान अछि। एहिके लेल ई नहि छै जे बहिने राखी बन्हतै भायके। हर एक दोसरसँ वचन लैत आओर दुनूके रक्षाके वचन दैत जे हम अहाँके कोनो तरहके विपत्ति दुःख हैत तऽ हम अहाँके समयपर ठाढ़ हैब आओर हम कोनो तरहके विपत्ति दुःख हैत तऽ हम अहाँके समयपर ठाढ़ हैब। हम तऽ बङ्गालमे देखलहुँ जे बहुत कम आदमी छलथि हेँ जिनका बेटा छलनि हेँ, जिनका ककरो बेटी अछि तऽ बेटा नहि, ककरो बेटा अछि तऽ बेटी नहि, तऽ सभ गलीमे निकलि जाइ छलथि हेँ एनाहे आओर एगो राखी रहै छलै, सभ एक दोसरके हाथपर बन्है गेलथि, बन्है गेलथि, बन्है गेलथि आ मकुनमा दाना जे रहै छलै से सभ सभके खुआ देलक आ पर्व जे छलै से खुशीसँ मनायल जाइत रहै छलै। तऽ ई नहि जे ककरो ओतऽ जाकऽ विशेष कामना कऽ कऽ खूब खर्च बर्च कऽ कऽ, से नहि। तऽ राखी हर तरहसँ मना जा सकै छै। अगर किनको भाय बहिन छै तऽ आओर धूमधामसँ मनाबत आ नहि छनि तऽ ओ दुखी नहि होत, एक दोसरके रक्षा सूत्र बान्हत आ राखी मनाबत। अगर ई कथा नीक लागल हुए तऽ चैनलके लाइक सब्सक्राइब करब। जय मिथिला, जय मैथिली।